अखन अहाँ सब देख रहल छी हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी वीडियो। वहाँ देखै छियौ कतौ ने कोइ छै रे, तू देखी एक बेरी। नहीं छौ कोइ रौ, कतौ ने कोइ देखै छौ। हला तू देखी रौ, कोइ छौ अकेले रे? ए देखै छौ ट्रैक्टर वाला एनहर से ओनहर करै छौ रौ दस। कने रे? हे रे ओने रौ। भाग हे, हे देख भाग चल। देखै छी हे बस्ती देखै छी हे, आइ ओही टोल पर चोरी करबै या। भागै जो या आबै। बकरिए चल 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 चल। नहि, एहि मके एहि मके में से निकल। चल भाग, हाँ भाग। आब जे छौ देखी आब कतौ कोइ नहि छै, बुझली दोस्त? आब कतौ कोइ नहि छौ। आब कोइ हे टोल देखै छी? वएह टोल। चल ओहि टोल पर आइ आइ थोड़ी पक्का सुतबे करतै। चल जे हेतै देखल जेतै। चल चल ठीके छै, चल ठीक छै, ठीक छै। मकई का चांस लागि गेलो रौ। अरे चोरी करी लगबे करतौ, चुपचाप रह चल। चोरा हल्ला नहि करी। चोरा मकइये बना। चल चल हाँ चल चल, मकइया बनेबै चल। चल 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 चुपचाप चल, मकइया बनेबै। चुपचाप चल। रौ दोस्त रौ। खाइ गेलियौ रे दोस्त रे। बैठ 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 अंदर बैठ बैठ। खैरी बीड़ी दही। दही बीड़ी आरे। अरे बुझलियै चोरी तऽ सुतरबे करतै। एते दिन से चोरी केलियै रे, चोरी सबटा सुतरबे करलै, आइयो सुतरबे करतै। ला खैरी दही ला। दोस्त ला बीड़िया ला। बीड़ी तीड़ी पीबे तऽ पी। दोस्त ला बीड़िया ला। पिए छी तू। आब सुति रहल तो सबटा। खोखी नहीं करी है चोरी करत कला। खोखी नहीं करी है चोरी कला, चोरी कर खोखी करी पकड़बी तऽ बाबू सेवा कर। कनि कनि कम जोर से बोल, ना सुन जेतौ। लग में देखै छी आब टोला आबि गेलै हन ओने जे टोला छै। दूर से खेल। रुक देख रे रे, देख लगे में छै रुक यार। रुक रुक देख देख कते दूर से चोर छौ गट टोला। देखबी की? अरे आबि गेल जे रौ। रौ आबि गेल जे रौ। अरे भाई केना छोड़बै? ए रुक बैठ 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 बैठ। गोरी वाह केना जल्दी चल जल्दी। जल्दी जल्दी फिर चल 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 खनी भेलौ। चल चल ला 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 चल चल। लेट भाई तो ना घिरा त जे तो बड़ लेट रात भाग लो हम। चल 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 याद चल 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 आगे तू। हल्ला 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 नहीं करी। हल्ला नहीं कर, चुप। रोड चोरिया बस यहाँ रोड पकड़ के चल देना चाहिए। चुप बेटा, हल्ला नहीं करिए ना, जे हल्ला करियो नहीं लाके अब नहीं मर हल्ला नहीं करो। हल्ला नहीं कर, चोरी सुधारना चाहिए। चल रे बस केना आबै छौ रौ? उने से रौ। नहीं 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 अब चौकी ना निकल निकल ताबे ताबे चल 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 चल। नीचे देख देबे ऊपर देख नहीं। हां तो अन्हार में सुझे नहीं छै। ठीक है चल आगू बढ़ तू सब। चल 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 ए रुकी केना आबै छै? चल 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 अब नहीं देखते यार, अन्हार जा रहा है इसमें कहूं देखो। चल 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 आइ तऽ सुतरबे करतै। हां हल्ला नहीं करी, हल्ला नहीं करी। अरे अन्हार छै सुझे नहीं छै, नहीं बुझै छै ना। कार साफ करो बैठ जेतौ। रोड के ऊपर जाके जेबही देख लतौ। चल ना। अरे चल रोड पर एक बार रोड पर चल के देखी यार आप तो नहीं चल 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 भैया। नहीं नहीं सुन चल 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 रोड खूब नमहर छोड़ ऊपर, रोड खूब नमहर छोड़ ऊपर। गोरी वाह आरो वाह हम खड़ा गेलो बुले बुले गेलो बड़ी बुरा छोड़ो। देखै छी लगै छौ एहि घर में पक्का हेतौ सामान। देखै छी एहि घर। चल आब देख, आब तऽ घर के लग चलि एलियै हन। दोस्त आइ बुझाइ छौ एहि गाँव में बराती आबै बला छौ। सब तरह नाचै में और कूदै में, नहि तऽ अङ्गना में घर में तऽ रहतै नहि कोइ। चोरी और अपना सबके आराम से जे छै चाहे बकरी मिले चाहे जे मिले, बक्सा मिले चाहे ट्रंक मिले, दोस्त कुछो हेतै उठा लेबै। बक्सा तो भेटतो चोरा लेबै। हां चल। आ लेकिन छोड़ना नहीं चाहे, सुतार नहीं। एहि रास्ता देख सब बराती में हेतो। एहि देख चल, एहि देख। बढ़िया चल खुरपी रही नहीं। आराम से आराम से। पहले आगे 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 तू चल, पीछा से हम जब जेबौ। वो करे छौ रौ। ठाड़ छोड़ो बार लागे छौ रौ। अरे लखिया छै चुपचाप रह, कोइ छै एखन? रुक जो। रुक जा लग। चल चल चल। देखबो करी अरे चल गेलै, चल गेलै, चल गेलै चल गेलै। चलि गेल, हँ, चलि गेल। आराम से जा, जा। चल, आराम से जा, आराम से। हँ, की समाचार आर छै ने? ठीक। बराती आरके की पोजीशन छै? बराती आरी के सब ठीके ठाक छै, एलै हन बराती सब। अयलै ने? बेटीके बियाह छै, कनि बढ़िआँ से देखिए हरी की करबा। दूगो खसी रहै, नरिया लए गेलै, बुझलह? आ 2 दिन से देखैत रहियै, नहि पकड़ेलै। आइ जे छै से हमसब हमे एते सुतै छियै, तू सब देखिह बरातीके। बकरी भेमिया छै खूब ने। अन्हार भए गेलै ने तऽ घर कए दै छियै। आब तनी पड़ि रहबै, हमहूँ थाकल छी भरि दिनके। आओ आओ दो दोस्त, आओ आओ, कनि खैनी कए लिअ। की बराती आबि गेलै? बराती तऽ छै आयल अखन ने। हे लिअ। ओतऽ जाय पड़तै, चलैके विचार करू सब गोरे। ई बुढ़वा कहै छै हम नहि जायब। नहि नहि। एकरा दूटा बकरी नहि के जा बच्चा हेतै। खसी हमर जे छै से दू दू गो नेढ़िया लए कऽ चलि गेलै। आ एते सुतै छियै, तू सब देखियौ बढ़िआँ से, बराती आर छै, झगड़ा लड़ाइ नहि होइ। ठीके छै। ठीक छै, हम बकरी एक बेर कनि लेकिन- घर कए लै छियै, आराम करै छियै। एक बेर आइहो। अच्छा। अइहऽ। देखबै, ऐसन का हेतै घुमै फिरै लए। चल चल, एने आ। हेलो हेलो, हँ, घरे पर। एते बान्हि दै छियै बकरी, एते सुति रहबै। आइ तऽ नरिया के छोड़बै, आइ नरिया के नहि छोड़बै। तकियो आर नहि धिया पुता आर दए देलकै। तकिया रहतियै तब ने सिर मुँहमे लए कऽ की तऽ माटिके गोनी लए कऽ घोलै। आइ एते सुतबै। कहिया? धूप पर बच्चा के दिया। खैनी लो, खैनी। रुक, हवा निकाली। है दोस्त, गेल छी। देखी, है घर में घुसे वाला रास्ता आर नहि छौ। बकरी लेकिन भेमियाइ छौ। बकरी भमिया छै, सगुन बढ़िया छै, होली आबै वाला छै। चल, सीन कर देबै, चल। बुझि गेली? हाँ, चल, सीन कर बस, देबै। चल ना। अरे ओहि गाँव टपा देबै, चल, बकरिये उठा लेनाइ छै। पदार पदार आर छौ ने? हे यार, देखै छी कोदार, हे। चल, भए चल, भए गेल। ये छो, हम कते टाका बिल बना देबै। चल चल चल। हल्ला नहि कर जाही, आराम से, आराम से चल। सब सुतल छौ, सब सुतल छौ। सुतल छै, सब ठीके छै। रुक रुक रुक। है। बकरी भेमियाइ छलो, रुक। औ तऽ मार छौ, मार छौ, तऽ मार। देखी ने एन्हर। जा, कोना मार ने, हैया। देखा छौ कनी। दोग देखा छौ कनी, मार। ए भाग रे। तऽ दोग देखा छौ, मार कोना। हल्ला नहि करियै, तू सब हल्ला नहि करियै, चुपचाप रह। मार मार मार। हल्ला मार। नहि करियै। आब काज कर, चल। पहिले देखी ने छौ कि नहि जाय वाला। चल चल ला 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 ला। घुस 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 घुस, घुसल जा। वाह, सुतल छोड़े। हां। सुतल छौ, लेकिन बकरी छौ रे। हाँ, खसी के छौ, कम से कम 30 किलो 40 किलो से कम नहीं तो। अरे हमरा उठा उठा दे। 5 किलो दारू पी जेबै अपना, तते खसी छै। रुक जा, घुसल चल चल चल, रुक। तू सब ओना देखै छी, हम घुसै छी। देखी, हम दारू नहि पी, हम तारे पिए छियौ। अच्छा, रुक ने। चल चल, हम घुसै छी। हाँ दोस रे, सब देखी तक। हल्ला नहि करी। सुतल छौ ने? बकरी छौ, पकड़, उठा बकरी के। पकड़ एगो, पकड़ पकड़। भरि राति मच्छरो नहि सुतल। एने पकड़ा, बकरी पकड़ा ने। भेमियो नहि। भेमिया ने, एने पकड़ा। पकड़ा नहि रहो। हमर बकरी कने गेलै? हैया रो, हैया नरिया रे, दौड़ रे छोरा सब रे, अरे दौड़ रे अन्हार। बाइक खींच रे, बाइक खींच रे, बाइक खींच रे। No, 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 no. He tried it. No, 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 no. He tried it. जब तक आइ मरतै नहि तब तक आइ छोड़बै नहि। देखी देखी नरिया छियै। रुको, देखऽ दे हमरा के छियै। कोना करे छै जल्दी देखा कन तो। देखी देखी। अभी 4 दिन से 3 दिन 2 दिन से खा पाछी जाए। लागलै, पाछी लागलै, सबटा उठा के लागलै। हो भगवान, आब केना रहबै हमसब? देखऽ तऽ बकरी चरा चरा कोना रहि की हो गेला हो? चोर कहाँ छै एहिमे? हां की छियै? की छियै हो? की भेलै हो? की रहै? की भेलै? की हम तऽ ओना देखलियै पते नहि चलै छलै छै लोहा तरह से छौ। लोहा तरह से। हाँ, ई देखऽ तऽ घारि के देखऽ तऽ की छियै? देखऽ तऽ कनि हमरा। ले देखऽ। लकड़ी धरे। एने सुन, चोर कते चलाक रहे जे ओ अपने भागि गेल तोरा ई बांस के खम्हा धरा हमरा देलकौ। सुझै छै ओते आब। हाँ? हैं, आब ई अवस्था भेलै, आब सुझै छै हमरा। हम तऽ अन्हार मे बल्बो नहि जरै छै, लाइनो आइए कटे के रहै। आ बल्ले बकरी चोरा के चलि गेल आ बांस देखा देलकौ। हो केना की करबै हो? होली मे पुआ पूरी केना खेबै हो? कहलियै बकरी बेचबै ने तऽ धिया पुता लए कपड़ा पुआ पूरी बनेबै। आब केना हेतै बताबऽ हमर धिया लगा के केटा बकरी तोड़ लागल? तीन गो लागल हो। जो हो एगो रहे ओहो लऽ के चलि गेल। टेंशन सुना है? ओहो लऽ के चलि गेल हो। सुनो ना, ओना ना करो। अरे टेंशन तू नहीं ला, चोर के चोरे वाला बुद्धि छै। हो बाबू, की कहबा, हमर बकरी लए गेला। आ सुनो, चोर के तीनटा लागल, तीनटा, हँ तीनटा लागल। कहिया लागल? ओ अखने लागल, इहो सब नहि देखलकै। एने सुनो, हम देलियै तऽ पहिले लाठी तऽ भरपूर पहिले देलियै, पकड़ायल रहे तब जे छै से भागि 50 गेलै। लाठी देलक रे? ऊपर लागि गेलै हन ओकरा आ तब की केलकै एहन चोरो टूटि गेलै सुनो, तऽ चला एकदम टूटि गेलै। ओ बुढ़िया चोर हमर जे गीत चला के गाबै ते लए रहे, बराती मे तऽ कनि ओकरो जे अपना भागि गेलै, ई बांस एकरा आर के धरा देलकै। तकर कते तेज छै। एकरा तऽ पता नहि चललै जे चोर के पता पकड़ने छियै कि बाँस पकड़ने छियै, पता नहि चललै। भैया कहलियै हमर एहन भैया राख दए के जे सुझबे नहि करै छै। बकरी तऽ हमसब होली में पुआ तुआ पका के की करबै? अच्छा, हे। नहि छह। अच्छा, टेंशन नहि ले। टेंशन नहि करना। छौड़ा गेलै कमबेला, ओ छौड़ा ई तोहर भाय छियै? हँ भाय छियै। कते हल्ला केलियै एकरा, कते एको बेर नहि। अच्छा हे, पता दिल्ली मे सुनबो नहि करै छियै। रहै छै दिल्ली मे। अच्छा अच्छा, दिल्ली मे। अच्छा अच्छा, कोनो बात नहि। हे सुनो, आब एगो बात हमर गप बुझबो। हमर भैया हल्ला जे भी कोई चोरी केने हेतै ओकरा मालिक नीक नहि करतै। नीक तऽ नहिये करिया हो बात। एकदम नहि करतै। नीक जुग अखन एहन चलै छै जे चोरी करिके ओकरा मालिक नीक नहि करतै। केना हमरो सब के एकदम सतगुरु पर निर्भय रखऽ। से चोर सब चलि आबै छै। ए, सतगुरु पर निर्भय रखऽ, इंसाफ करतै सतगुरु। चोरवा के चोरै एकरा कहने कहने जे कथी लए? ना ना ना, ओ सतगुरु इंसाफ करतै। नहि कान कहलियै चलो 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 चलो, भोज खा लो, चलो चलो, बराती अखन आयल हेतै ओहि टोल। सब छौड़ा। हम वरुण पासवान। भाई साहब, अगर ई अच्छा लगल है कॉमेडी तऽ एकरा लाइक जरूर करब। हम दिलीप, अहाँ सबके अगर ये मिथिला कॉमेडी बढ़िआँ लागल हैत तऽ चैनलके सब्सक्राइब और बेल बटनके जरूर दबायब। हम सरवन बोलै छी कि मिथिला कॉमेडी अगर अहाँ सबके नीक लगैत हैत तऽ नीचाँमे घण्टा छै, ओकरो अहाँ दबायब। हम दुखी बोलै छी। ठीके छै जे कहल। वीडियो अच्छा लागल है तऽ कमेंट करके। नमस्कार, हम शिवन चौपाल। हमरे बकरी रहे। तऽ अगर अहाँ सबके ई कॉमेडी पसंद होल हैत तऽ अहाँ चैनलके सब्सक्राइब करब आ बेल आइकनके घंटाके जरूर दबायब। नमस्कार। प्रणाम। तऽ हमर मिथिला श्रोता जतेक छियै, मैथिली कॉमेडी देखैवला सबसँ हम सविनय विनती कऽ रहल छी जे अगर ई मैथिली कॉमेडी अगर नीक लगल हेतै तऽ एगो लाइक आ सब्सक्राइब करबै। देखियौ, जहिना अखन देखलियै अपना सब कॉमेडीमे जे चोर चोरी कए कऽ बकरी लए कऽ 2 दिनसँ भागि जाइ छै। मालिक इंसाफ। आ तीसरा दिन जब पकड़ि लै छै किसान तऽ वएह कनि लापरवाही या कनि मूर्खता भए जाइ छै तऽ चोर भागि जाइ छै। तऽ एहन गलती कोइ नहि करब। अगर बकरी रखने छी या गाय भैंस कोइ भी रखने छी तऽ अपना सामान पर अपना घरमे जे छै सब गोरा निगरानी सही ढङ्गसँ रखब ताकि समाजके अन्दरमे कोइ कहियो चोरी नहि हुए। नमस्कार, प्रणाम। नमस्कार, प्रणाम। जय मिथिला, जय हिन्द।